अधिमंचस्थ पिताजी के चरण कमल में वंदन करें। समस्त विद्वद वरेण्य श्रोता वृंद के व्यासपीठ से नमन करें और आजुक तथा ज्ञान गंगा यज्ञ में हम सब प्रवेश करें। शुरू शुरू में आए पिताजी के द्वारा महाकवि जयदेव जी के द्वारा विरचित गीत गोविंद संस्कृत में यद्यपि वो गान केलखिन, दशावतार के वर्णन छलैया ओहिमे। एतेक महत्व छै ओहि गीत गोविंद के कि कलयुगक चर्चा छियै कि भक्तमाल में कथा एलैया जे जगन्नाथपुरी में एगो भगवान के भक्ता छलखिन ये जे बाड़ी झाड़ी में जे छै से किछु काज करे के समय में गीत गोविंद के पाठ करे छलखिन ये। जयदेव कवि जी पहले कहलखिन या गीत गोविंद के रचना से पहले कि जतऽ भी गीत गोविंद के पाठ होइ छै या ओकर गान होइ छै भगवान ओतऽ संपस्त भऽ जाइ छथिन, भगवान आबि कऽ विराजमान भऽ जाइ छथिन। वो जे भगवान के भक्ता छलखिन ये वो गीत गोविंद के पाठ करै छलखिन ये, गबै छलखिन ये, अपना बाड़ी में किछु काज करै छलखिन ये और भगवान हुनका पाछू पाछू घूमै छलखिन ये। दृश्य ई भेलै कि जखन पुजारी भगवान के द्वार खोललखिन ये तो सौंसे भगवान के वस्त्र जे छलखिन छलनि ओ सौंसे फाटल छलनि ये। पुजारी के आश्चर्य भेलनि कि ई केना भेलै। तऽ स्वप्न में भगवान देलखिन ये कि एना एना कोनो दोसर अहाँ बात मन में नहीं आनब। एगो भक्ता छथिन जे गीत गोविंद के पाठ करै छथिन और हम हुनका पाछू पाछू जाइ छलियनि, कियाकि जतऽ जतऽ गीत गोविंद के पाठ होइ छै हम सद्यः ओतऽ उपस्थित होइ छियै और ओतहि ई वस्त्र फाटि गेल। ओहि दिनसँ घोषणा भऽ गेलै महाराज कि आइ के बाद केओ जे छै से जतऽ ततऽ गीत गोविंद के पाठ नहि करथिन। एहन जे उत्तम गीत गोविंद जतऽ साक्षात जकर श्रवण के लेल भगवान आबि कऽ विराजमान भऽ जाइ छथिन ओहि गीत गोविंद के हम अहाँ सर्वप्रथम श्रवण केलहुँ। आउ हमर पिताजी छथिन ताहि दुआरे हम कहि रहल छी, एहन बात नहि छै। वर्तमान के समय में आ भारतवर्ष में अंगुली गण्यमान एहन लोग हेथिन जे गीत गोविंद सनक महाकाव्य के अर्थानुगमन पूर्वक पाठ करैत होथिन या गबैत होथिन। अंगुली गण्यमान हेथिन एहन लोक सब, नहीं हेथिन एहन गप नहीं छै, अंगुली पर गिनल चुनल हेथिन। एहन भगवत भक्त पिताजी के द्वारा हमर लालन पालन भेल हन। सत्य भगवान के हमरा पर बड़ कृपा छनि।